ई चोट तऽ हमरा ओहिना लागि गेलै। हम मजाके मजाकेमे अपन कनिआँके कहि देलियै कि जे हम आइ रोटी नहि पकायब। ओही पर हमर कनिआँ बेलना चला देलकै, ओहीमे हमर 2-3 टा अङ्गुरी चटकि गेल। ई सब तऽ मामूली बात छै, हमरा घरमे होइत रहै छै। गिरे गिरगिट कतऽ जाइ छँ? धौ यार, की कहबो, एकरा लए गेल छलहुँ डॉक्टर लग चेकअप करबै लए। किया रो? की कहियौ, ई काल्हि रातिमे ओ मसोमात काका लीची गाछ पर चढ़ि कऽ लीची तोड़ै लए गेलहुँ। ओतऽ एगो भूत सुतै छलै, ओहि भूत को लीची छती मे ओकर उंगरिये पकड़ि कऽ घीच लेलकै। हँ, अच्छा, तकर बाद की भेलै? तकर बाद भूत के तामस चढ़ि गेलै। ओ ओतै से एकरा नेठी पकड़ि कऽ पटकि देलकै। ओहिमे एकरा देखै छियै, सौंसे चोट लागि गेलै पूरा देह। एकरा ऊपर से नीचा तक दवाई लगा कऽ अनलियै। भूत के बारे में की कहियो, भूत तऽ पूरा गाम में हरबीरो मचेने छौ। काल्हिक बात छियै, ससिलवा बेटाके तेहन के बैगन बाड़ी में चाट मारलकै से बानरक पोन जकाँ लाल भऽ गेल। ओकरा ओकरा भूत नहि, ओकरा हम मारने रहियै। ओ सार हमरा भटा बाड़ी मे भटा चोरा कऽ तोड़ै छल। तराक चमेटा सार के देलियै। अच्छा, ताहि दुआरे ओकर गाल 3 इंच के फूलल छै आ सौंसे गाम मे हल्ला कए देलकै से हमरा भूते मारलक हँ। अच्छा गिरगिट, सुनलियै तोरो हाथ मे चोट लागि गेल, से केना? ई चोट तऽ हमरा ओहिना लागि गेलै। हम मजाके मजाकेमे अपन कनिआँके कहि देलियै कि जे हम आइ रोटी नहि पकायब। ओही पर हमर कनिआँ बेलना चला देलकै, ओहीमे हमर 2-3 टा अङ्गुरी चटकि गेल। ई सब तऽ मामूली बात छै, हमरा घरमे होइत रहै छै। हौ बौ, बहुत दुखाइ छौ हौ, चल न घर पर हौ। हम कहने रहियौ हुनका गाछ पर जाकऽ लीची तोड़ै लए। आब दुखाइ छै तऽ हम की करबो? दवाइ तऽ लगबाइए देने छियौ, धीरे धीरे ने छुटतौ। हौ गिरगिट, ई भूत के कोनो उपाय करऽ पड़तऽ। हँ, हमहूँ इएह सोचि रहल छी, ई भूतके कोनो उपाय करऽ पड़त। हम एगो पहुँचल बाबा के चिन्है छियै। के पहुँचल बाबा? हुनकर नाम कहियौ ने, की नाम छियै? हुनकर हुनकर नाम तऽ छै बाबा करवेश्वर महाराज चर्सी। हम छी बाबा करवेश्वर महाराज चर्सी। गेल रहौं एकटा शादी समारोह में भाग लै लए। ओतऽ अचानक एकटा भूत आबि गेल रहे। जहन ओतऽ भूत आबि गेल रहे तहन ओतुका जते छौड़ी सब छलै सबटा डिरियाइत हमरा लग में आबि गेल। तहन हम कहलियै, घबराय के बात नहि छै, एतऽ जते भी छौड़ी उपस्थित छँ सब अपन अपन मुंह धोइ कऽ आबि जो। एकटा तऽ छौड़ी एहिमे से मुंह धोइ कऽ एलै, उनटे भूते देख कऽ ओकरा डिरियाइत भागि गेलै। धौर, की कहू, आइ काल्हिके मौगी सब तऽ तते मेकअप थोपि थापि लै छै ने जे कए दिन तऽ हम अपन बौओके बिना मेकअपमे देखै छी तऽ डरा कऽ भागि जाइ छी। करिया बाबा, हमर नाम गिरगिट भेल। हमर गाम मे एकटा भूत बहुत उपद्रव मचेने छै। आ हमरा पूर्ण विश्वास यऽ जे अहाँ ओहि भूत से हमरा छुटकारा दिला देब। ओनहियो अहाँके मुंह तऽ प्रेते सन के लगैया, लेकिन हमरा विश्वास यऽ जे अहाँ हमरा एहि दुविधा से हमरा सबके गाम वाला के बचा लेब। हम छी करियेश्वर बाबा करियेश्वर। कतेक भूत के हम प्रेत बना देलियै हम। अच्छा, अहाँ ई बताउ, अहाँके गाँव में भूत छी कि ओ चुड़ैल छी? ई बात तऽ हम गौर नहि केलियै बाबा, लेकिन अहाँ हमरा ई कहू ने जे अहाँ के भूत से आ चुड़ैल से कोन लेना देना यऽ? भूत हेतौ तहन तऽ हम जेबो, अगर चुड़ैल हेतौ तहन हमर असिस्टेंट चंडी देवी जेतौ। बाबा, अहाँके बात परम सत्य अछि। से किया यौ बाबा? भूत वाला मैटर में अहाँ अपने जाइ छियै आ चुड़ैल वाला मैटर में अहाँ अपन असिस्टेंट सबके भेज दै छियै। बाबा के जहिया से विवाह भेलनि तहिया से चूड़िन से डर होइ छै, तऽ चूड़िन वाला केस हमही देखै छी। अच्छा। बाबा, हमरा लगैया ओ भूते छियै। तहन तऽ ई फाइल हमरे डील करऽ पड़त। अबै वाला 23 तारीख के अमावस्या के राति छियै। तू हमर असिस्टेंट से जते भी सामग्री लगतै तंत्र विद्या सबमे सबटा पता कऽ ले। और हाँ, सबटा सामान हमरा उपलब्ध चाही। और वएह दिन जे छै से हम भूत के प्रेत बना देबै, लेकिन पूजा के जे छै से टाइम दिने में रखी। से किया यौ बाबा? भूत तूत के भगवे वाला तऽ तंत्र मंत्र विद्या राति कहै छै, अहाँ दिने में किया प्रोग्राम रखै लए कहै छियै? की कही, बाबा के रतका भूत से अपने बड़ डर होइ छै। नहि नहि, राति के नहि, राति के नहि। हमरा अगर साँझो के तू प्रोग्राम रखबह तऽ हमरा ई मंजूर अछि। ओके बाबा, ओके। ठीक छै, तहन हम अबै छी ओहि दिन साँझ मे। बाबा, इएह हवेली छियै। एहिमे राति बिराति भूत कनैत रहै छै आ एहि बाटे जे लोक गुजरै छै तकरा सीधे उठा कऽ पटकि दै छै। बाबा आब हमरा अहीं पर आस यऽ, हमरा बड़ डर होइत रहैया राति बिराति। तू सब चिंता नहीं कर, हम केहन केहन भूत के मारि मारि के प्रेत बना देने छियै। चंडी कतऽ गेल रो चंडी? अन्हार में देखाइतो नहीं यऽ। हाँ बाबा हाँ। सबटा सामग्री उपलब्ध छौ ना? हाँ हाँ। बाबा अहाँ जते चीज लिखेने रहिए, गाजा भांग दारू खैनी भांग बीड़ी सब चीज हम उपलब्ध करा देने छी। ई सब उपलब्ध करा देलहुँ से नीक बात छियौ, लेकिन हमरा एतुका भूत सब पावरफुल बुझाइ छौ। हम तोरा सबके कहने रहियौ जे पूजा के समय दिने में रखिहन, पर तू सब राति कए देलही। जहन हम पूजा में पूरा तरह से लीन भऽ जेबो तहन तू सब हमरा छोड़ि कऽ भागि नहि जाय जइहन, और हाँ डर बिल्कुले नहि करे जइहन। हम भू केहन केहन भूत के मारि मारि कऽ प्रेत बना देने छियै। काल्हि खना सुशीलवा के बैगन बाड़ी में तेहन थापर मारल। बाबा के जहिया से विवाह भेलनि ओकरा कहै छी कि एकरा कहू? ओकरा। केहन केहन भूत के मारि मारि कऽ प्रेत बना देने छियै। चंडी हाँ हाँ बाबा हाँ। अरे आना। बाबा करेश्वर महाराज चरसी जी। चंडी कतऽ गेलहुँ रो चंडी? अन्हार में देखाइतो नहीं यऽ। हाँ बाबा। एते बड़का कहि कहिया काल्हिक बात छियै बैगन। तोकै की? अच्छा गिरगिट सुनलियै तोरो हा अथी चोट नहि भेलो। भाय काल्हि खना सुशीलवा के सुशीलवा के।